कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। बम का जमाना है, उड़ा दो साले को। ये ना यार कथी जानी से कह देबे आ कथी नहीं करती आई? माय है तो तेरा मस्त मस्त दो नैन मेरा दिल का ले गया चैन। है मौगी कोई दो छो चुप चापे घर जो हमरा प्रैक्टिस में जे बीच में डिस्टर्ब कैले तो हमरा लाइफ के सवाल हो। कुछो हिरिंग भिरिंग भेलो यक्के बाजी बीचे बीचे चीर देबा। ठीक भेल? हाँ परफेक्ट है। हाँ जो निकाल निकाल। हे भगवान, जहिया से ई मकई सन वाली मैडम आइल है ना, तहिया से ई सब गांव वाला सब पगल भ गेल। ए मुंह ने जूता ठूस देतो। मकई सन वाली कहली त मैडम है, मैडम मैडम के नाम है फ्लावर, फ्लावर बुझला ही जो नहीं कह या तो जान ओकरा पछे पछे कुत्ता जका करब आ घूम। ना ना इंग्लिश बाजा कता बाव सिखैने। हां से कह दे छी अहाँ के। कथी का पास्टिंग करै छियै? एकरा पठाओ ना, प्रैक्टिस करू ना। है चो तो तो चो निकाल ना। ओए बुढ़वा जोरे बियाह न कलू। हां कह लेबै। कलू बियाह मर जाओ। बुढ़वा बुढ़वा तोरे बियाह रहते बता भागे नहीं खुल जीते। ला या हम एक्टिंग करै छी। हां कर कर करन करना रे रे अर्जुन, हमार करण अर्जुन जरूर आता है, जरूर आता है, जरूर आता है। हाय आउच ओ my God भेला नहीं कान पे करण अर्जुन है ते नहीं इतनी टटा त हाथ है यहाँ के, यहाँ के ना हीरो के डायलॉग मारबे मारियो ना। कौन डायलॉग? हाँ? डायलॉग? हाँ? रिश्ते में तो हम तुम्हारा बाप लगते हैं। नाम है हगना। आहा कहते या कहते या बच्चा कमजोर। हे भगवान, सब अपने अपनी के प्रैक्टिस करी है, हम कथी करूँ? कहूँ हम छटा नहीं जाए, नहीं कुछ कर पड़ले। हम सब चीज छोड़ के मैडम के पटावे में लग छी। मैडम के जहाँ पटैलिए, मैडम हमरा इशारा में नचते तब बाद बाकी सब फैल आ हम हीरो नंबर 1, आठी हीरो नंबर 1, आठी हीरो नंबर 1। कथी एना करै छियै? अहाँ समझ से बाहर है, अहाँ जाओ। आइ हमरा से मिलल अकेला नहीं एलियै। हे भगवान, हम अपने में बिजी छी, कथी अहाँ से मिलाओ? बार बार मिलाओ मिलाओ, जाओ ना ऐसे। कथी एना करै छियै? हम ओने से देखलियै अहाँ एना एना कथी करै छियै? हे भगवान, अहाँ बात नहीं बुझबै रे, हम हीरो बने के तैयारी कर रहल छी, प्रैक्टिस। बने जाए नहीं बनबै। देखियो हम अहाँ के हीरो अंदाज में प्रपोज करू। करू देखू। हाँ आइए रहो, देखियो हम तो उगते अबै छी हीरो जी का उड़ पुड़ के आ तब प्रपोज करै छी अहाँ के। रखू रसीली, रेडी रेडी छी कहू ना? हाँ रेडी छियै। रसीली I love you. भेलू करही बा हीरो वाला भूत उतार लो। ये बड़ी कस के चोट लाग गेल के रसीली। अयो हीरो बना के सपना नहीं टूटी हो। कुछो भ जाए, जहाँ तक सांस में सांस रहते ना हम हीरो बन के रहबै, दोसर आदमी के हीरो नहीं बनत अभी हम। मर जा तब हीरो बनिया। देख सुन एगो डायलॉग। हाय मर जेबे। एगो डायलॉग सुन, देखिए तू आइए रह, हम डायलॉग बजै छु के हलक तो कहिए, ठीक है? देखिए गुस्सा वाला प्यार वाला डायलॉग देखी। हे, मैं पैसा के लिए कुछ भी कर सकता हूँ, तो सोच मैं अपने प्यार के लिए क्या क्या करूँगा। दशहरे के मुहूर्त रखा है तूने, तो जा तैयारियां कर, जगह भी तेरा मंडप भी तेरी, लेकिन चंदा से तू नहीं, मैं शादी करूंगा। क्या लागल हमर एक्टिंग? फाटल स्पीकर लक हीरो बने भक पर ही बा। हमर टैलेंट के केओ पहचानबे नहीं करी छै, कोई पहचानो नहीं पहचानो, लेकिन मैडम तो पहचानते। मैडम के पट्टा भाई आ सोचे हीरो बनबै, आठी हीरो नंबर 1, आठी हीरो नंबर 1। केना कऽ कब करबै? जखने भोरे भोर औतै तऽ हम अपने भाषामे कहबै, हमर करणमा आ अर्जुनमा यौतै यौतै यौतै। हाँ हमरा छोड़ि दे छोड़ि दे छोड़ि दे। माय आँय? माय कथी बड़बड़ाइ छियै यै? तो चुपे चापे सुता ना, देखै छियै काल्हि खुमा हम केना कऽ करबै की करबै। लाइफ के सवाल है, हमरा नींद नहीं पड़ै छी हम। हे भगवान, एते कोना हल्ला कर लिअ? तो सुति रह चुपचाप सुति रहू, सुतऽ दू। कनी एना कथी? एना कऽ जे कहबै मुझे माफ कर दो साहेब, हमर करण अर्जुन मा यौतै यौतै यौतै। चुप ना। बाप रे भाई, नटनिया बेखारे हमरा बगल के सुतल। बेसी हल्ला कैलियै राति के तऽ बेटा के कहि दे फोन कऽ। सुतू चुपचाप। हीरोइन बनि जेबै तब एकरा सबके भक मच्छर छुटतै। एकरा बाप के कहबै get out get out get out. हम तुम्हें इतना प्यार करेंगे। हम तुम्हें। कथी कर छियै तखन ता से मारे बड़बड़ाई के कहै छी चुपचाप या सुत अच्छा लागी। ठीक है, सुत आय, आब नहीं कुछो बजबे, सुत रह। हम जाइ छी ओहि रूम ने सुत लागी, सुतू यहाँ डाइन जका बड़बड़ाइत रहियो भरि भरि राति के। जब हटू ना। सो कर मैंने होइया हमरा। एहन पागल हम नहीं देखलियै कतौ। मेरे करण अर्जुन, मेरे करण अर्जुन आएंगे, आएंगे। जा साहब, मुझे माफ कर दो, मुझे माफ कर दो, इस हगने को फांसी दे दो, फांसी दे दो। काल्हि मैडम एतै आ शुरूमे पूछतै तऽ हम सबसँ पहिने गीते गाबि देबै खूब मधुरमे। कोन गीत गेबै? जाने क्यों लोग मोहब्बत किया करते हैं, हाँ यह वाला गेबै। मशहूर मेरे इश्क की कहानी बन गई, नजर जो तेरी लागी मैं दीवानी हो गई। हे दीवानी, कल ठीक से प्रैक्टिस कर ना, हमरा डिस्टर्ब हो गई। आई हो, तू ओते राति तुकला जगले छ। हमहूँ प्रैक्टिस करै छी आ तू करते छी प्रैक्टिस? हाँ। तऽ आराम से कर ना, आवाज ओहन कान में जाए हमरा डिस्टर्ब होए नहि होए कर। हम कहली तू तऽ सुति रहल होबा सब दिन नहीं। केना सुतबे, हीरो बने के शौक है, हीरो बनबै बाजी। नंबर 1 में हम रहबै। हम रहबै। तू तऽ बूढ़ भऽ गेला, देखो हम कते नीक लगै छी, देख लगै छी ना। जाइ छी जवान होय वाला दवाई कहाँ लेबै तऽ अपने जवान भऽ जेबै। बढ़ि जेबो, ओते दिन से बढ़बे ने केलो, आब बढ़ि जेबो का। काकी गे कहाँ ले मैडम जी? तू जान गेलियै, कहने छलियै अही गाछीमे सीन करबै, सवेरे से बैठल छी, की कहै छै? हाँ। कखनी औतै? आई गई काकी। हाँ। तू रात में प्रैक्टिस कैली या? हमरा प्रैक्टिस प्रैक्टिस करऽ के जरूरत नहीं है। हाँ। हम अपने अभर टैलेंट छी। हे बेसी बजबो नहीं करू से कहि दै छी, भरि रात बड़बड़ाइ छलै, हमरा सुतऽ नहीं देलक। आर हो कोनो के गीत सब सोचै छलियै। हाँ, गीत सब। कोन गीत सब सोचलियै? ई वाला, रब ने बनाया मुझे तेरे लिए रब्बा तेरे लिए, ई गीत सब हमरा लागी। दर्जा हगना कहीं क्या फिल्म में गबै ए त फिल्म में? हाँ, या फिल्म के नाम कते नीक मैडम रखल को या, अहा। जना नाम है फलावर तहिना की नाम नचपुर में नचा नच। यै केकरो ला फोन नंबर है तो फोन करियौ ना, हमरा शूटिंग देख के बड़ मन करिय, काम धंधा सब छोड़ रैया ठीवा हीरो वहिना बनबे के फोन करबी। हाँ। ए तो हीरो हमरा सबके बने के है तो हमरा सबके ओते टेंशने नहीं होय, अगर शूटिंग देख के है तो बेसी टेंशन होय। मैडम आई बड सैड छी, कथी भेल ग? थोड़ा बताइयो कि कथी करबै? चल नहीं कहती तऽ ठीक छलै। जखने मैडम यौतै रोले कहते तऽ पूरे धड़धड़ा देबै, एक्शन कह के मौका नहीं। हेलो गाइस, नमस्ते। नमस्ते, हाउ आर यू? कथी कहै है मैडम? नहीं कथी कहली मैडम यै? ओकरा से पूछू ना मैनेजर जी से। मैनेजरा कथी कहै है? मैडम कहै केना छी अहाँ सब? ये हम सब ठीक छी। ठीक छी मैडम, ठीक छी, आप फिट छी। अहाँ केना छी? I am not well. कथी बची है? हमरा की मालूम कथी बजे मैनेजरा? कहै हम नहीं ठीक छी से कहै है। मैडम यै कथी भेल कहू ना? शूटिंग स्टार्ट करियौ ना। कहू ना मैडम, देह धक धकाइया। मैडम कुछो तो बोलू। कैला साइड भेल छी। हटू ना आगे। Today I am very upset because my dream is not fulfilled. गइया गए कोन है से बुझै छी या कथी बजै नहीं बुझै छी। कथी भेल यै कहियौ ना? हे मैनेजरा मुँह कथी तकै छै कि बजबे कथी कही मैडम? मैडम जे सपना सयाल छली कि ने, हाँ। ओ सपना पूरा नहीं भेल रहे। हे केना नहीं होते पूरा? मैडम अहाँ कहू की करऽ पड़तै? मैडम हम हमरा हीरो बने के मैडम। कनी कमे जोर से अहाँ बाजू ना स्थिर से। Okay, calm down, calm down. Actually, the truth is, हमर जे ancestor छलै न स्पेन में थे, विदेश में जे पैसा लगा लगानी लगल इन्वेस्ट करल छलै, उ पाछा भ गेलै। पाछा भऽ गेलै? गाड़ी कऽ दियौ। हाँ कह दियौ अगाड़ी। No, no, you can't understand my feelings, yaar. I have no money to make my film No Chapur Me No Chanochi. Why are you guys not understanding? अरे मने धरा तो कथी छत्ता धरे छत्ता तऽ हमहूँ धरा लेबै। कह अखनी कथी कहलकै या बाजना मुँह कुत्ता को छू लेलका। उन बात नहीं है जे पैसा लगानी लगवा वाला छलै फिल्म में कि ने। हाँ। ओ टांग सीधे पीछा घींच लेलकै, बुझलियै? तऽ मैडम ला पैसा छीते नहीं तो फिल्म नहीं बन पेते आब। आय गई माय गई गे, रात रात भरि जाग जाग के प्रैक्टिस खैने छी, नहीं होते तऽ मरि जाबै हम सब। I am so sorry guys, I am so sorry. Madam एके मतलब एहि दीवाना के हीरो बने के चांस नहीं मिलता। मैडम यो हमरा शूटिंग देखऽ के बड़ शौक छलै। चुप ना, हे। तो देखबे करबे, हमरा करऽ के मन होइया। आब मैडम ला पैसे नहीं रहते तऽ कथी लऽ कऽ शूटिंग होतै से पहिले कहू तऽ। ओके I understand. हम जे अपन पैसा लगेने छली, इन्वेस्ट केने छली, अपन जमीन जायदाद सोना चांदी सब प्ले फिल्म लगा छली। बाप रे बाप। But I can't successful. I have no money to make this film. I'm sorry guys, I'm sorry. Madam ला पैसा सठि गेलै, यहाँ सब बाते नहीं बुझै छी। चलू चलू घर चलू, नहीं ये माई कहल के ये शूटिंग नहीं गत होता। चुप ले, अशुभ लक्षणी कहीं के कतौ ने नीक बात बजैया ई, चुपे चापे रह। मैडम अहाँके कथी के जरूरी है से कहू, हम सब करे ला तैयार छियै। हाँ हाँ हम सब करे ला तैयारी हाँ, छियै। मैडम। कथी जब चाही? काका हिम्मत देखल तो हमहूँ सब करे ला तैयार। हाँ। कथी के जरूरी है मैडम ला पैसा नहीं है, पैसा रहते तो अभिये से शूटिंग स्टार्ट रहते। मैडम के ज्ञान के कमी नहीं है, मैडम के पैसा के कमी है। मैडम बड़का डायरेक्टर है, बुझलियै? आ ई फिल्म जे अहाँ सबके गाँव में बनैया, आ फिल्म जे बनि जायत तऽ अहाँके गाँव के नाम रोशन भऽ जायत। अहाँ बड़ा बड़ा कलाकार सबसँ मिलब, देश विदेश आदमी सब जानत अहाँ सबके। हाँ से तऽ सही बात कहै है, हमर गाँव के नाम रोशन होत फिल्म बनतै तब, लेकिन कैला ने बनतै से बात नीक से कहू ना। हे भगवान, तोरा से बात नहीं बुझै छी कि पैसा के कमी है, जे लगानी करता छलियै ना से भागि गेलै, पैसा देबही तब ने फिल्म बनतै। जब था है मैडम ल पैसा के कमी है, अपना सबके लागी एते कर रहल है मैडम, तऽ अपना सब केना ने मैडम के लागी पैसा लगवा सकै छियै? हाँ लगवा सकै छियै, लगवा सकै छी। सब गोरा। मैडम अहाँ चिंता नहीं करू, हम सब छी ना है, के सब पैसा लगवा सकै छी से कहू।